एतना आयल छी केना मरल के भोज खाला। अया। अरे लकड़ी घुसका के देल उड़े। कौन मालिक से हमरा पाला पड़ गेल बस। मालिक के बच्चा कहीं का। अन्ना ग्राहक कते दिन से नहीं आयल छै, कंपनी घाटा में जा रहल छै। ये ओने घुसका इंची टेबला काट के साइज, आइ ओते मालिक हाथ देखैत रहबै, भगवान एक बढ़िया करत आई। काट के साइज बढ़ गेल छै। ओने पकड़ 13 सेंटीमीटर लगा 18 सेंटीमीटर ना। 18 ले ई एबरे त अभी हाल बेला पुआ भेल। ठीक छ न? ए हले रख। यौ सुनै छियै फर्नीचर वाला यौ, यौ अहीं के कहै छी। हाँ। हमरा एकटा पलंग कुर्सी लेके छै शादी में दै के लेल। अरे हमरा असिस्टेंट से बात कर फेक ना। हाँ। अरे बहुत दिन पहले एकरा। सुन अहीं ना। के दोकान छै बा। हमरा कथी लैके छै पलंग तोरे कुर्सी। दोकान छौ ई। तो तोहर क्या? पसंद करबे हम करियो। की कहै छै, हमर छै। गप कर ना तो काम बरदावे लागे। केकरा से गप करबा? हाँ। सुनू ना, हमरा कोनो नमूना देखा दियौ ना, फ्री में देखबै तब ने लेबै। हाँ भैया, तऽ पहिले नमूना कहै छै देखबै ले। फ्री में लेबै कोनो नमूना दियौ ना, देख कर ने लेबै। हैं? फ्री में दै वाला नमूना? हाँ। अरे ई सामान ले वाला छै कि दलाल सब छै रे? ए नहि छै दलाल। दलाल नहि छियै, एना नहि किया लेलियै बजै कि छियै? नहि? भैया हो। फकना। हाँ, कह। ये स्टोर में जे छै 4-5 टा बनल पलंगड़ी। हाँ। सैंपल देखा दे सका। सैंपल देखा दे लेकिन ला देबो। कहै छै लऽ जेबो तब भैया। ला देबो ओहिने घर, फिर बाद में लाबि देबो। ओतऽ एहिठिना बेचैये ले नहि बनबै छै कि सुतै ले बनबै छै? हाँ, तऽ टका बाद में लिहो। लाउ ना यौ फ्री में। हो भैया, तऽ फ्री में मांगि ले आयल छै पलंग। तोहर ग्राहक से पल्ला पड़ि गेल। यूज करबै नीक लागतै तब ने अहाँके फेर लए जायब। ठीके टका तऽ देबै कहै तऽ। छौ। कैटलॉग बुझै छी? हाँ, बुझै नहि छियै। कथी कहै छी? कैटलॉग मिसिया जे यूज करनाइ। एक तऽ 10 दिन भए गेलै ग्राहक नहि आयल छै। हमारे स्टाफ का कनिया के बियाह छै, टका नहीं दे सकलियै, तब अहाँ कहै छी फ्री में। कनिया के बियाह? ओ सॉरी सॉरी सॉरी। की बात छै? हाँ यौ, बियाह करबे केलौ तऽ कनिया के बियाह फेर केना करै छी? साइर के बियाह छियै, मालिक के कहे में गड़बड़ा गेल। ए, गड़बड़ा गेल। तऽ ताहि दुआरे हमहूँ यूज करब, यूज केला के बाद में नीक लागतै सुतै में पलंग पर तब फेर लेने जायब। देखबै नीक लगतै तब टका देब। हमे तऽ बुढ़ गेल। नहि तऽ बुढ़ गेल। नहि की करिए, डम डी डाबर बेच के अहाँके दए दी सबके एना कैटलॉग मांग लेते फ्री में तऽ। नहि नहि, से पहिने तरह बौआ नहि करू। देखा ने दऽ, नहि बुढ़तै, अरे, एना अरे, किया मन छोट होइ छौ अरे, तोरा? अरे, देखियौ, देखियौ। ई लंदन में एके पीस हाँ। के ऑर्डर छै। हाँ। ई बनेलिए ई अहाँ नहि लए सकबै, एकर दाम पड़ै छै 5000 अमेरिकन डॉलर। ए तऽ कोई बात नहीं छै, दए देबो ने। इएह दए देबो। ओहिमे नहि ने अमेरिका वाला सकबी। देखबो। मालिक अमेरिका वाला देखो। हाँ, अमेरिका वाला नीके छै, अमेरिका वाला देखो। ई जे छौ तोरा, हाँ। ओहिमे जे सुततो, ओहिमे के जे मुड़ी राखतो, हाँ। तऽ स्प्रिंग ओहिमे सेट हेतै, लच लच मारै छै। एकर दाम बुझने छी मैया? नहि बुझना छै। ई छियै फ्लान सेट पलंगड़ी। हाँ। एकर 80,000 भारतीय टका पड़ै छै। तऽ दए दियौ ने। इएह दए दै। हाँ। पहिना मुँह देख कऽ। तऽ मुँह की बड़ खराब छै, देखियौ तऽ। तोरा मुँह से अदला छै रे। हाँ। मालिक। तें अपना घर में अपना सामान के देखाई ह, कनी प्रशंसो करतो, हम की करबो टका ला रे निकाल गा। ओइ बेरा दए दे दे। ई सब पाइ वाला नहि छै, जो रे। पाइ वाला नहि छियै? नहि, नहि, नहि। पाइ वाला नहि छै तऽ ओहिना देखै लए आयल छै। तखन से हमरा मालिक अहाँके पाइ दऽ रहल छै, खाली देखा देखा कर रहल छै। मालिके छौ बकटटिया। मालिक अहीं दऽ कहिया या। चाटा गिरमी टूट गेल छै दही दाइन के तू। हाँ, बियाह छियै, दए दे ने, काल्हि देबो पैसा। बियाह छौ तऽ तोहर समस्या छौ। हो ना मालिक से तऽ पाइ पहिले नहि दे। यूज करबो तब टका लेबो हो, केना तू बाजै छ? पहिने घर लए जेबो, देखबो नीक हेतौ तब ने पैसा देबो। हाँ। अरे वाह, सेट करबै। एहन बुद्धि तऽ हम नहि सिखने रहियै, पकड़े सुतबै उल्टे पुल्टे के सुतबै नीक लागतै एहन ग्राहक तब से देबो बोला। पैसा। एहे बड्ड पर पलंगड़ी पर सुतबै आ पैसा देबै में फुटबै, एक सेकेंड एहिठिना नहि रुक। नीके तऽ कहै छौ, पहिले सुततै देखतै तऽ नीक लगतै तब ने पैसा देतौ। पैसा कड़ी रहै छै तऽ नेता के भाषणो नीक लगै छै। 6-10 टका दे दे जा बीड़ी पी। ए तोरे पैसा लए कऽ हम आयल छियै सामान किनै लए। लागे पैसा ले ले पलंग। चलू मैं एहन दोकान ढेरी भेटतै। भगाए, भला सन फर्नीचर जाओ, जाओ, जाओ। झंझारपुर में 50 टा छै रे। तैं एली हमरा लग। जा दी मालिक, जा दी। चलू चलू चलू। कहलकै ओकरा में नीक छै तऽ चलि लेबै, दाइ दए देबही तऽ की हेतौ? चलू चलू। भोरे भोर जतरा खराब खराब के लिए कऽ जो ने आ तू पतरा हमरा पड़ियो। घुरेली दोकान से तोर सब गहकी घुरि कऽ जेतौ। चल। एहन ग्राहक से एहन ग्राहक दोकान के घुरि कऽ चलू। जेतौ झंझारपुर। तोरा सना गहकी घुरिए जा से निक जो जो। चल। माथा खराब छै को। चल। रे एहन एहन दोकान बहुत छै रे, तोरा सना दोकान रे कोन कमी सामान छै रे? केहन लोक छै, एको रति माया दया नहि लगलै।